एना कर ने। हाँ। शुरू कर। अच्छा शुरू कर। चल रोप। चल। रोपऽ पड़लै, बिछना आगे जल्दी हाँ, रोपू। चल चल। ई सब पड़ि जेतै तऽ एम्हर जे है से धऽ देबै। हाँ, ये नी ये नी पटा देती ताले पहिने ई अथी कर न रोपला न हाली सन। रुक रुक रुक। हाँ। कनिका रुक एक मिनट। हाँ। ए कोन गेली? हाँ। ए कनि अथी ले पूजा के थाली लाउ तऽ। ए अगरबत्ती लाउ। ठीक। फूल सिनुर सब लाउ ना। हम लेने आबै छौ, रुका। देखै छी, देखै छी ई केना अक्कर, देखी ना। नहीं सुन। अक्कर। ये कला राज्य हमरे पर भीरल माय करी ना। माय करी है। हाँ। आ यहाँ नहीं करबै। हम नहीं कर। थम थम पूजा कर दे। वो कहै छै गोर हाथ दुखाइ हब। गोर दुखाइ है। हाँ। ओकर गोर टूटते जे खाली प्याज खाय में खाय हाँ। देबै, प्याज काम खाय नहीं देबै करबा, तब बाबाजी वाला तरकारी खाबा की गाबे ने भीड़ हाँ। काम करा। नहीं हम कंठी बांध देलियो तो फिर कथी हाँ। लागी? ये हमरा नोह में माटी ढुक जाए। तोरा नोह में? हाँ। हम तोरा मुंह में माटी धरै छी। हाँ ला ला पहले पूजा कर दे। पूजा एक मुट्ठी धरू जो लाऊ ना तब पूजा करती वही जगह बढ़िया रहते। सलाई धरू ना वही जगह ताले। हाँ इम्हर आबा ना। ये नहीं आओ ना। ए हाँ ए पहले नहीं देखाओ। प्याज के पहले पूजा होई देहो ना। जय प्याज देवी। एकदम कैस के बैठा, पूरा फैला, आधा आधा किलो के एक एक खुंटा प्याज होए। जय प्याज देवी, हे सरकार के रक्षक, हे सरकार के रक्षक। तो चाहे छो तो सरकार बने ही, चाहे छो तो सरकार गिर जाए है। हे मांस के दुश्मन, दुश्मन कथी? खसी पाठी के दोस्त। हाँ हाँ हाँ। प्याज के खातिर बहुत लोग माछ मछली खाना छोड़ देने है। छोड़ देने है। माछ मछली कीना में अथी नहीं होइ छै। हाँ। लेकिन प्याज कीना में हाँ। बड मोह लगे, मोह लगे छै। हाँ। ताहि लऽ के कहै छियै हे प्याज देवी, एकदम बढ़िया से बैठा, जे कि ई सरकारों के रक्षा होय। हाँ। प्रधानमंत्री के टेंशन होइ छै। हाँ। प्रधानमंत्री बनाबऽ वाली हाँ। इहे प्याज देवी, प्रधान में सरकार गिराबऽ वाली इहे प्याज देवी। एकरा कहै छियै जे नीक से बैठा, तोरा जे है से 10 दिन पर पानि पटबो, तो कहबा तऽ खाद देबो, तो कहबा तऽ जे है से कथी से आरो छिटी है? छाउर गोबर छाउर करसी। गोबर करसी। तो जे जे खाबा जे जे पीबा से सब देबो। हाँ। लेकिन नीक से बैठा। चल जय हो प्याज महाराज। हाँ हाँ ले ले। जय प्याज महाराज। जय प्याज महाराज। जय धरती माता। अब चलू रोपा। चल रोपो। हाँ रोप, बढ़िया से रोपा। हाँ ए प्याज रोपब कि नहीं रोपब अहाँ? नहीं रोपबै। नहीं रोपबै। चल चल। ये हमर नाक खराब हो जाए तो ना। नो खराब, नो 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 खराब हो छै, नो खराब हो छै। खाली खाइ में सब ना खराब। कैला मारै छी, कैला मारै छी, कैला मारै छी। हां तो नहीं बुझै छौ। हां मारै छी एहि लागि जे आँखि से आंसू गिरे। ई प्याज के अखन जे रोपऽ काल में आंसू जे गिरतै, हां हां, तेकर बाद जे है से बाद में आंसू नहीं गिरतै, सब आंसू अभी गिर पड़तै। हां हां तै लऽ के एकरा चल रोप, रोपब कि नहीं रोपब? चल रोपब कि नहीं रोपब? रोपब कि नहीं रोपब? कथी तऽ कहै छी प्याज किना में कनबी तू हमरे दोस्ती जे हमरा आँख कना रहल छी ओइला कना रहल छी। एकरा आँखि से आंसू निकलतै, आँखि से आंसू निकलतै, आँखि से आंसू निकलतै। मारे आंसू निकलै छै, छोड़ दे छोड़ दे, आंसू निकल मारे तऽ निकलै छै। देखै छी कहाँ निकललै, कहाँ निकललै? एकरा बुझ काहे न आंसू निकल। अच्छा नहीं मारही, छोड़ दही। काजर ले पाइला, काजर कान बिगाड़ला। हां ओ बाबू, कान कान के रोप। अच्छा ठीक है, तो अपने है तो कान, तो कान करे करे कान ले तू, कान ले। हां जोर से कही ना। बाबू कान के रोपती तो प्याज सस्ता रहती ओइ में ना। हाँ तब ई प्याज दोसर के नहीं कनते, तब कहियो नहीं कान प्याज के लागी कान हे तू कौन न कौन न कौन ले ले रोप रोप। हमरा नहीं रोपाबै। ले रोप कल खाई अबै छै, खाई अबै छै, कल खाई अबै छै। चल कान के रोप बाबू, काना ना। वो तो नजदीक के ला रोपे छियै, फिर ई बड़का नहीं होता है। गे प्याज गे नढ़िया जा ककराई करे छै। कथी करू, ई हमरा चैन से नहीं रह देती, मार देती हमरा। सीधे करै छी। के दैया सबसे हाथ लागि गेलै। प्याज महाराज की जय हो। कान कान के रोपै छियो बढ़िया से फरिया। एते टाटा फरिया है प्याज माता। ये ते जटा कथी पापड़ है कि कहीं नहीं ये ते जटा। हाँ ये ते जटा कहीं ना, ये ते जटा कथी ये टाटा। हाँ ये ते जटा बेल है, तोल के पका पका के खाई है। जय हो प्याज महाराज, बढ़िया से फरिया। कते कान कान के रोपै छियो। ओइ में ना की न में निकाल ओंघराइयो ना तो फरै छै बहुते। एहिमे ओंघराइ पड़तै। हाँ हाँ तो ओंघरा के देखाउ ना हकिया। हम नहीं ओंघरेबे, ओइमे ओंघराउ। ओंघरा जा ना बाबू। तोर बड़ नटंकी भ गेल अहाँके। ओंघरा ओंघरा ओंघराइ दही ना। आलो में ओंघरा। अरे बाप रे बाप, बड़ नटंकी भ गेल, फरती अपने मेहनत करबी त। हाँ फरे है, अंगूर है, लटक लटक के फरे छै। ओना नहीं करू अहाँ। आ भ गेलै ओ। कान ना कान ना। अपनो कनी हमरो कना अभी जबरदस्ती मार मार के। डाँड़ दुखा गेल। डाँड़ दुखाइ छौ तो अपना महंगा किने जाइ छै बाजार में। अपन काम कर। अपना बेर में डाँड़ दुखाइ हमरा मारी हवे ई। हो बढ़िया चीज खाए लागी, अपन खेत हो, मेहनत कर तब न बढ़िया से उपजतै। अपन खेत है, रोपऽ पड़ै छै। हम कनी अबै छियो। देखै छौ एहे ताल है एकर। ये सब काम करे वाला है। हमरा 10 मिनट लागि गेल। नहीं लागल, बैठो या। बैठ अभी रोपा, खत्म होय दह तब लागि जाइ छौ। 5 मिनट लागि जाइ छै। पहिने रोप, ई सब पहिने रोप तब जइहे। 5 मिनट 10 मिनट रोपै छौ, काम कर दे, काम देखै छौ त 10 मिनट लागि गेल। काम करब अथी लाबला नहीं रहै छै। दोसर के केना झगड़ा करी। हां कान के न कान न कान न कान त छी की त लोर गिरा भी न गेलिया, सीधे ओहिना कनै छै। रोपियो ना अपना के ठाड़ा भ गेलिए। अब तो भ गेलै। नहीं भेलै अभी, रोपा बहुते बाकी है अभी। काम देख के भागै छै। लो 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 सब केना लुआरलू होइए ई चलाक बनी, हमरा जबरदस्ती घिसिया के लेलक, अपना देह छिपै। ओ बढ़िया चीज खाए लागी मेहनत करऽ पड़ै छै। माता बढ़िया से बीच में जइयो ना। हाँ यो लो ओ जाबे की छोड़बै केना रोपऽ पड़लै की रोप my. हाँ हम सब जाइ छी ओइ कति रोप। ओइ कतारी नहीं होत ओइ रोप पूरी भाग जब आउ ने तो सब ये रोप ना, हम सब नहीं जाइ छी। भ गेलै आब। एकरा दुनू के एहने काम है, बुझलियै? हां बात नहीं बुझलियै। हाँ उन्नी कहै हबे आउ निकल जात उन्नी। केना निकल जात? मेहनत करऽ नहि चाहै छै ने। काम करऽ के चाही। हाँ, ई एकटा बढ़िया काज भेलै। बढ़िया काज भेलै। बहुत बढ़िया काज भेलै कि सब लोग तो कहते रहे प्याज महंगा है, महंगा है, महंगा है। अरे भाई रोपबा तब ना सस्तो तो। हाँ, दूसरे के उपजाइल खाए चाहे चाहे। लोग अब खेती करना ही छोड़ देलखिन तब न सब चीज एते महंग भ गेलै। एकरे सन सन आदमी है नो हम माटी घुस जाए है। हाँ। घुस नहीं गेलिया, घुस नहीं गेलै। काम करे नहीं चाहतो, आप बढ़िया बढ़िया चीज चाहिए। देखो तो माटी जे लगा देलके, आ माटियो लगा देलके। देखो तो माटी जे लगा देलके। की कहियो हो, ई सब आदमी सब है काम करे नहीं चाहे छै। माटी ओकरा मुंह में माटी लगा देलके, देखै छी। हो हो रोप रोप ना my, रोप ना। हो हो, हम सब तो रोपबे करब। एक दिन लागल जाइत कत। अरे काम देखियो त ये माछी बैठल है। यो हमरो हां लगा देली। हो हो जल्दी काम करू ना। आ तू भागे छी? हम जाय छियो। देखियो दुनु माटी में डबल खेला जाय। ओइ कत जाय देखै छी? ओइ कतारी काम कर तू सर। हां, माटी में डबल खेला जाय। अच्छा जाय नहीं करते, कहीं काम करते मन लागे होते काम करा में। हां रोपू देखै छी। कते बढ़िया रोपाइ छै देखियो न, कते बड़ चिकन रोपाइ छै, कते बैठते से देखबै। भाई गेल देखै छी ओनी खेल कर। आ जाय दियो ना, अपना सब काम ही काम करू। हां करू ना, अपन सुन के काम। लाओ अहाँ बिया सब उनी से लाओ, थोड़ा बेसी दू ना। लू ना। ये बुझी छी शुरू में हमरो बड़ भिड़ा बुझाइ छला, मुदा रोपऽ जे लगलियै य कते आसान भ गेली। एके रत्ती में कते रोपा गेली देखियो न। रोपा गेलै। आब एकटा टेंशन दूर भ गेल, प्याज वाला टेंशन दूर भ गेल। बाप रे, कि कते दुख कटलियै प्याज ला। हमरा बुझाइ 8-9 महीना से प्याज के भावे नहीं गिर रहल। अहाँके एकटा बात कहै छी, जेना मानि लिअ अपना सब रोपि देलियै। हाँ, सब आदमी जे रोपबै अपन अपन अथी में, खेत में महंगा केला होतै? नहीं होतै। अब एहि पार रोपलियै, ओहि पार रोपलियै, है ना? तऽ नहीं। अब कम से कम तो 6 महीना 8 महीना 9 महीना के खर्चा प्याज के निकलि निकलि गेल। हैं, बुझै छियै खाय वाला बेसी भ गेल है अभी, आ उपजनी कम भ गेल, कम भ गेलै, ताहि ला ओते महंग भ गेलै। लोक सब बुझबे नहीं करी है, कोई देह में माटि लगाबी नहीं चाहे है। आब सुकुमार भ गेलै। अरे अहीं लगबऽ चाहै छलियै? नहीं लगबऽ चाहै छलियै। तऽ नहीं मारती तऽ अहाँ लगैती। लेकिन आब हमरा बुझाइल जे नहीं, अहाँ जे कैलियै से निमने कैलियै। निमन केलियै ने, मन लागे लगलै। हाँ, हमरा अहाँ वैल्यू नहीं दैत रहै छी। हैं, आ देखलियै निमन केलियै ना? हाँ, निमन केलियै ना। हम सब माटी लगा देब अखने, ओना करब। अहाँ लगा नहीं देलियै? आरो लगा देब, घोंचि देबै। हाँ, दर्शक लोकनि अपनाहु सब रे अपन काज करऽ में कोनो लाज नहीं छै। अपनाहु सब अपन बाड़ी होय, झाड़ी होय, खेत होय, उसमें प्याज खेती करू। जब प्याज खेती करबै, प्याज उपजतै तऽ प्याज कैला जे से 100 आ 200 के पार होतै, है ना? तऽ नहि, एम के 250 पर चलि गेल छलैया। हाँ, 250 कनि बेसी कहि देलियै छलैया। आ छोड़ू छोड़ू, किनै छी हम, बुझल है हमरा कते पर छलियै से। लहसुनो कते महंग है, एगो क्यारी लहसुनो छी रोपले। अहाँ तऽ भने रोपि देलियै। हाँ, तऽ अपनहु सब ई काज करू। हम सब तऽ शुरुआत कइए देली। एहने सब कोई करबै तऽ कहियो हमरा अहाँ के एतेक भारी समस्या नहीं भोगऽ पड़त जे प्याज के लऽ कऽ एहि साल भोगलियै। भोगलियै। हाँ, चलू उबरि गेलै, आ ओहि पार देखै छी, रोपि दै छी। चल।